एतऽ तऽ अहाँके आमके साथ साथ बहुत बहुत फल फूल सब देखै छियै, तऽ अहाँके एतऽ सबसँ सबसँ बेसी अखन कथी बिकाइ छै? जेना आमके सीजन छै तऽ सबसँ ज्यादा आम बिकाइ छै। तऽ अहाँके तऽ आमके स्टॉको अखन कम बुझा रहल है। स्टॉक तऽ है, लेकिन हमसब लऽ अबै छी, व्यापारी छी ने, बिकायल तऽ फेर लऽ अयली। ए। ओना ओना तऽ आम के कम फड़ल है, हँ, फिर भी चलि रहल है अभी। तऽ अहाँके ई अखन आमके अहाँ केना बेचै छियै? एकर प्राइस कते छै? आम हमसब लबै छी 70 रुपए किलो, बाजारमे 80 रुपए बेचै छी। तऽ एहिमे आमके साथ साथ सेब, अंगूर सब भी अखन तऽ ओहिना बिकाइत रहै छै। नहि, अंगूर अथी सेब अंगूर सबके सीजन नहि छै, तकर सबके रेट कनि ज्यादा छै। आमके सीजन छै, तकर रेट अहाँके घटे बढ़ैत रहै छै। कहियो अहाँके 80 रुपए बिकाइ छै, कहियो 100 बिकाइ छै, आमदनीके ऊपर होइ छै। तऽ अहाँ सबके भरि अपनो खेती करै छै कि बाहरेसँ लबैत हेबै ने? बाहरेसँ लबै छै, कीन के लबै छै। तऽ एकर सेब सबके रेट, सेब सब तऽ पूरा फ्रेश बुझाइए अखन तऽ। एकर कथी दवाइ सब मिलबै छै कि कथी? मतलब सेब एते सब फ्रेश केना छै? अभी कोल्ड स्टोरमे राखै छै सेब। कोल्ड स्टोरमे अहाँके रखै छी ने तऽ फ्रेशे रहै छै। तऽ अखन केरो सब छै एतऽ, तऽ देख सकै छी केरा, सेब, सुन्तला, अनार, अंगूर सब छै, आम, लेकिन मुदा सबसँ बेसी आम बिकाइ छै ने? आम बिकाइ छै, आमके सीजन छै अभी। तऽ अहाँ सबके अखन पूरा दिनमे कते तक कते कस्टमर सब अबैया? कस्टमर अबै छै तऽ ज्यादा, सबसँ ज्यादा अहाँके आमे कस्टमर अबै छै। आओर फल सबके कम अबै छै, आमके ज्यादा अबै छै। आमके व्यापार भी बढ़िआँ छै। तऽ अखन सीजनेके सीजने होइ छै आमेके, ताहि दुआरे ने। तऽ ई जे अहाँके आमके जे ई अथी सब होइ छै, तऽ आममे अहाँके ओतऽ कोन कोन आम सब सबसँ बेसी बिकाइ छै? सबसँ बेसी अहाँके ये मालदह आम बिकाइ छै। मालदह, दशहरी सबसँ ज्यादा बिकाइ छै। आ ओना अहाँके जे हइ ने आम, जकर जकर सीजन रहै छै, ओ आम सब खाइमे अच्छा लगै छै। जेना अभी अहाँके मालदह, दशहरीके सीजन छै, हँ। ओहिके बाद अहाँके एहिके बाद, एहिसँ पहिले छलै बम्बई, दशहरीके, आ मालदह, जर्दाके छै, आ ओहिके बाद अहाँके कलकतिया, अमरपालीके रहत।